हम पुष्पांजलि झा प्रणाम करै छी सब मिथिलावासीके। आइ जे छै से आइ आँवलाके चटनी बनबऽवला छी। ई चटनी बहुत फायदेमंद होइ छै, बालके लेल बहुत बढ़िआँ हैत, स्किनके लेल बहुत बढ़िआँ हैत। ई चटनी बनाकऽ जरूर खाउ। तऽ सबसँ पहिले आँवला लेलहुँ यऽ। आँवलाके, कच्चे आँवलाके सबसँ पहिले एकरा काटि लिअ। एकर बीज जे छै से एकरा अलग करऽके छै। आओर 200 ग्राम आँवलामे 200 ग्राम धनिया पत्ता लेलहुँ यऽ। अपनेके जे छै से क्वान्टिटी बढ़ा घटा सकै छी। आओर मिरचाइ अपना हिसाबसँ लेब, जेना तीखा खाइत हैब। आओर सबके बीज निकालि लेलियै। देखियौ, एहि तरीकासँ आँवलाके बीज निकालि लेब। आओर ओहिके बाद जे छै से एकटा मिक्सर जारमे आँवलाके दै छियै। आँवला जे छै से चटनी बनबऽके लेल उबालियो कऽ दै छै लोक, लेकिन हम कच्चा आँवलाके बना रहल छी। ई आओर बहुत टेस्टी हैत, एना बना कऽ जरूर देखब। मिरचाइ, अदरक दऽ कऽ आओर धनिया पत्ता दऽ दै छियै। आओर धनिया पत्ता जे छै से अहाँ काटियो कऽ दऽ सकै छी। आओर नमक स्वादके हिसाबसँ दऽ देब। आओर तकर बाद जे छै से पानि कनिए दऽ दै छियै, ताकि पीसऽमे आसानी हेतै। तऽ लगभग आधा कप पानि देलियै, बहुत पानि नहि देबऽके छै। ओकरा बन्द कऽ कऽ हम पीस कऽ देखबै छी। बहुत जल्दी बनि जायत आओर बहुत बढ़िआँ लागत। रोटीके सङ्गे, पराठाके सङ्गे या चावलके सङ्गे अहाँ खायब तऽ बहुत नीक लागत। देखियौ, ई बहुत बारीक बनि कऽ पीस गेलैए। एकटा बर्तनमे एकरा प्लेट लै छियै आओर खा कऽ देखब। जँ नीक लागए तऽ लाइक, सब्सक्राइब सेहो कऽ लेब। आओर ई जे छै से एहि चैनलके सब्सक्राइब कऽ लेब, ताकि जे छै से एहन टाइपके मैथिलीमे वीडियो आबैत रहत, अपनेके सब देखैत रहब आओर बना कऽ नया नया चीज खाइत रहब। देखियौ, बहुत टेस्टी लागत, बना कऽ जरूर देखब।